देख रहल छी से पुल चौक के वीडियो छी। विराटनगर के बरगाछी से सीधा पश्चिम वाला रोड छै। नमस्कार दर्शक वृंद, अपने सब देख रहल छी मिथिला टाइम्स और मिथिला टाइम्स में सबका स्वागत यऽ। और आइ के वीडियो लऽ कऽ उपस्थित भऽ गेल छी, जे वीडियो छी सुनसरी जिला के लौकही से जानते हेबै। सुनसरी जिला के लौकही से सीधा मोरंग जिला के विराटनगर के बरगाछी में रोड जे जुड़ल छै, नया रोड बनैत आबि रहल छै, ओहि रोड के बारे में वीडियो देखबैत आबि रहल छी। और अहाँ वीडियो देखैत रहब। से पहिलुका बाटो छलै जे कनि टाइम लगै छलै आबै लए, ओहिसँ बहुत शॉर्टकट बाटो नया बनि रहल छै और बहुत लगिचा गेल छै, लगभग बनिए गेल छै। अखनो आबै लए चाहबै तऽ ई बाटोसँ आबि सकै छै। से वीडियो आइके दृश्यमे सब वीडियो देखायब आ वीडियो पर बनल रहब। जे एहि चैनल पर नया छै, चैनलके सब्सक्राइब करि कऽ एकटा लाइक जरूर करि देब। हमर आवाज कनि कमे जाइत हैत, किएकि हवा बहि रहल छै एखन, तेज हवाके कारणसँ आवाज कनि कमे सुनैत हैत। बरगाछीको बाटो कुन हो यो? होला बरगाछीको बाटो त अगाडि गयो त बरगाछीको। सुनसरी जिल्लाबाट एउटा बाटो अहिले नयाँ बाटो बन्दैछ कि त्यो बाटो यही हो कि अर्को छ? नयाँ बाटो त एउटा यही हो। ए, यही हो। यो लोकीदेखि निस्किन्छ होइन? अँ, लोकीदेखि नै निस्किन्छ। यो पिपल चोक हो? हो, पिपल चोक। अनि एयरपोर्ट जाने बाटो कुन हो यो? अगाडिको त्यो पछाडिको गेट त त्यही बाटो हो एयरपोर्ट जाने, अगाडिको कञ्चनबारीबाट। यो पछाडिको गेटबाट भित्र एयरपोर्टभित्र छिर्न सकिन्छ? सैनिकले खोलेन भने पाइँदैन। अखन अपने सब देख रहल छी जे सीधा बाटो छै, यहाँ बाटो लोकहीसँ सुनसरीके लोकहीसँ फुटल छै। ई बाटो सीधा बरगाछीके लेल। और एहि बाटोमे पीपल चौकमे अखन छी। पीपल चौकसँ कनिए अगाडि जे देख सकै छै, ई बाटो एयरपोर्टके पछिलका बाटो छै। और अगाडि जाकऽ देखबै छी। ओहिसँ पहिले एयरपोर्टके पछिला भाग देखा रहल छी। एयरपोर्टके पछिला गेट एहि बाटोसँ जाइ छै। एयरपोर्टके पछिला गेट पर आबि गेल छी। अपने सब देख रहल छी जे यहाँ छी एयरपोर्टके पछिला गेट। गेटमे जे छै ताला लागल छै। यहाँ छी एयरपोर्टके पछिला गेट, देख रहल छी अपने सब एयरपोर्टके पछिला गेट। एयरपोर्टके पछिला गेटके हमरा से सीधा पछाड़ीमे ई गाँवके नाम छी इकराही। तऽ इकराही गाँव अपने सब देख रहल छै। ई जे छै एकता ई गेट जे छै, ई गेट कथी छै? कोनो कंपनी छै कि केना? नहि, एयरपोर्ट के। इहो एयरपोर्टे के छै? इहो ऑफिस तक छै एयरपोर्ट के? हँ हँ, ऑफिस छै, ऑफिस छै। एयरपोर्ट के। आ प्लेन जे आबै छै, लैंडिंग होइ छै तऽ ओते तऽ हँ, एतऽ ओ ओतऽ प्लेन आबै छै अहाँके ओहिठाम। ओ प्लेन उड़ैत तक चलि जाइ छै, ओतऽ हेलीकॉप्टर रहै छै, ओतऽ बैठलै ततऽ, आ ओतऽसँ उड़ैत उड़ैतमे आधा फील्ड पर आबै छै तब प्लेन उड़ै छै। तऽ अहाँके गाम ई इकराही भेलै? नहि, हमर गाम ई नहि छियै। हमर गाम भेलै बरजू 3 अमरवा फार्म। आ एकटा बात आओर कहू तऽ ई जे रोड जे अखन बनि रहल छै, ई सीधा लोकही से फुटल छै केना? हँ हँ हँ, सुनसरिए जाइ छै, डायरेक्ट लोकही चलि जाइ छै, इनर देवांगन चलि जाइ छै। देवानगंज? हँ, देवांगनसँ डायरेक्ट इनरवा बुढ़ा तक। नहि, एकटा एग्जैक्ट बात कहू ने, लोकही से फुटल छै? हँ, लोकहीए से फुटल छै। लोकहीए से फुटल छै। आ एकटा आओर भंटाबाड़ी से फुटल छै, सेहो रोड छै? नहि, ओ रोड अलगमे छै। भंटाबाड़ी से फुटल छै तऽ ओ भंटाबाड़ी से ओ रोड छै गाड़ी। ई राजमार्ग छै ने, हाईवे छै ने ई? हँ, हाईवे छियै। हुलाकी राजमार्ग छै? हँ हँ, हुलाकी राजमार्ग छियै, इएह छियै। ई पछिला गेट खोलै छै कि नहि एयरपोर्ट से? हँ, खुलै छै जी। एहि दिना आदमीके छिड़ल दै छै? हँ, दै छै आदमीके घुमै लए। नमस्कार दर्शक वृंद, हम छी संजय शर्मा। पुल चौक से अगाडि एकटा बाटो आबै छै, सुनसरी के लोकही से जुड़ल छै। ये बाटो डायरेक्ट विराटनगर के बरगाछी के लेल। अहाँ सब देख सकै छियै, यहाँ बाटो छै, अखन बनि रहल छै। बरगाछी से लगभग 3 किलोमीटर तक जे छै अखन रोड बनलै नहि, बहुत जल्दी बनि जेतै, अखन बनिते छै। तऽ कतऽ तक बनल छै, पिच कतऽ तक भेल छै, से हम देखाबै लए जा रहल छी। वीडियो पर अहाँ सब बनल रहब। देख सकै छियै हमरा से पछाड़ीमे यहाँ रोड छी, अखन पूरा तरहसँ तैयारी नहि भेल छै। और अगाडि वीडियो देखबै लए जा रहल छी। दर्शक वृंद, अखन हम छी शुक्रवारे चौक पर बरजू गाँवपालिका 1 नंबर वार्ड में छी। अपने सब देख रहल छै जे एहिसँ अगाडि वीडियो देखेने छलहुँ विराटनगर के पुल चौक के वीडियो। विराटनगर के बरगाछी से सीधा लोकही से जुड़ला रोड देखबैत आबि रहल छी। ओना कते किलोमीटर तक बाबा मने रोड नहि बनल हेतै? 3 किलोमीटर लगभग। 3 किलोमीटर। तऽ 3 किलोमीटर जतऽसँ रोड छूटल छै, ओ सुनसरिएमे पड़ै छै कि मोरंग? नदीके पुल, नदीके पुल, ओहिसँ 25 किलोमीटर। नदीके पुल जे छै, एकटा बड़का पुल एकटा। हँ, एहिसँ सुनसरी भेलै। तऽ ओहि पुल से एना सुनसरी भेलै आ ओना मोरंग। नदीके पुल जे छै एकटा, नदीके नाम कथी छै? केसरिया। केसरिया नदीके पुल जे देखलियै अपने सब वीडियोमे, ओ पुलसँ एहि कतन जे छै सुनसरी पड़ै छै, पुलसँ ओहि कतन जे छै मोरंग पड़ै छै। तऽ बीच रोडपर अखन हमलोग छी। एकटा दोकानके बगलमे एकटा बाबासँ एहि रोडके बारेमे पूछपाछ करि रहल छी जे ई रोड सहीमे एग्जैक्ट कतऽसँ ई जुटल छै, पूरा एग्जैक्ट कन्फर्म कतऽसँ रोड ई जुटल छै, ताहिके बारेमे अहाँ सबके देखा रहल छी। ई रोड जे छै सीधा विराटनगरके बड़ गाछीसँ सीधा लोकहीसँ जुड़ल छै केना? हँ, एकदम। राजमार्ग छै ने, हुलाकी राजमार्ग? हुलाकी राजमार्ग। छै ने, हाईवे भेलै हँ। ने? हँ, हुलाकी छै। टू लाइन रोड भेलै। ई रोड बनला कते दिन करीब भेलै हेतै तब? भेटल 3 साल से। लगभग 3 साल भेलै रोड बनला? हँ। रोड बनला 3 साल भेलै ने। तऽ एकटा बात जे छै, अहाँ तऽ राजविराज जाइत हेबै ने? राजविराज तक आब पहिले जाइ छै, आब अखन मौका कहाँ नहि लागै छै। ई तऽ अनुभव भेल हेतै ने, जेना एहिसँ पहिलुका रास्ता तऽ दोसर छलै ने, जेना मेट्रो आओर आबै छलै, ई रास्ता तऽ ओ जे चलता फिरता नहि छलै। ई रास्ता चल रहा है, ओ इधर इधर नहीं चले बला। हँ, इटहरी जेना आबै छलै, डोगी भए कऽ आबै छलै, तऽ ओ रास्तासँ शॉर्टकट ई भेलै कि केना एकदम भेलै? शॉर्टकट रास्ता छै। फरक छै ने? बहुत फरक छै। कम से कम घंटो के फरक भए सकै छै, एको ओहिमे डेढ़ घंटा? घंटा लागतै, एहिमे एक एक घंटा लागतै, आधा घंटा, एक घंटाके फरक। आधा एक घंटाके फरक छै ने। ओहिठाम चटपटी दोकानमे पुछलियै, दू चारि गोटा आदमी बैसल छलै, जे ओ कहै छलै जे सीधा ई रोड विराटनगरके बड़ गाछीसँ सीधा देवानगंजमे जुटल छै। देवानगंज इनरवा भए कऽ तब लोक जाइ छै केना? नहि नहि नहि, ई बात नहि छै। एगो उ रोड से निकल दक्षिण बाजार रोड छै, भीमपुर वाला रोड। जे उ रोड हँ, भीमपुर सीतापुर वाला रोड निकल छै। भीमपुर सीतापुर, ओ घंटो बाड़ी देने जाइ छै ओ? ओ घंटाबाड़ी नहि जाइ छै, ओ दीवानगंजे जाइ छै। दीवानगंज से तब उत्तर दक्षिणके जे रोड छै ने, ओ अहाँके इनरवा तक जाइ छै। आ यही रोड जे छै, उत्तर दक्षिण वाला रोड क्रॉस कए के भुतहा लग, हरनरा लग, हरनरा बाजारके बगली देने भुतहा भए के बस नरसिंह पार भए के बस ओहि बगल लोक गुजर जाइ छै, जुटि जाइ छै। ई रोड भुतहा भए कऽ? हँ, भुतहा भए गेलै, हरनरा भुतहा भेलै, उठे जाइ छै नरसिंह पार। एहिठामसँ पहिले ई रोड जेतै जेना, तऽ पहिला भुतहा या बेसी कि पहिने देवानगंज जेतै? नहि नहि, देवानगंज तऽ दक्षिण भए गेल, बहुत 3 कोस दक्षिण भए नहि गेल। जेतै? नहि। पहिने भुतहा देवानगंज जेतै? से कोनो सम्बन्ध नहि छै एकरा। ई रोड के देवानगंज से सम्बन्ध नहि छै। कोनो सम्बन्ध? हँ, एकरा हरनरा से भुतहा निकले। अपने सब देखलियै जे ई रोड विराटनगर के बड़ गाछीसँ जुड़ल छै लोकहीसँ, लोकही चौक से जुड़ल छै। लोकही चौकसँ अपने सब पूरा शॉर्टकट बाटो आबि सकै छी। पहिलुका जकाँ जे छै ओते टाइम लगा कऽ, ओते समय बर्बाद करि कऽ नहियो एबै तब भए सकै छै। ई शॉर्टकट बाटो भेलै। कमतीमे आधा घंटा, एक घंटाके फरक छै, से अहाँ सब एबै तऽ अहाँ सब बुझिए जेबै। 5 मिनट, 10 मिनटके फरक नहि छै, घंटाके फरक छै। ई बहुत शॉर्टकट भेलै आओर हाईवे छी। रोडो बहुत बढ़िआँ बनि रहल छै। विराटनगर छिड़ गेल छै। विराटनगर छिड़ला पर 3 किलोमीटर, बड़ गाछीसँ 3 किलोमीटर एखन रोड बनै लए बाँकी छै। ओ काम स्टार्टे छै, जल्दी बनि जेतै।